बीतल साउन 13 गते कांग्रेस के संसदीय दल के कार्यालय में नेता कृष्ण प्रसाद सिटौला के नेता आनंद प्रसाद ढुंगाना एकटा प्रश्न केलखिन जे राम सरोज यादव सन मधेश में पकड़ रखनिहार नेता के केना कऽ हमसब गमालियै। एहि प्रश्न के जवाब देबऽ के लेल या जवाब देबऽ में असमर्थ रहथिन कृष्ण प्रसाद सिटौला। राम सरोज यादव के ई देउबा गुट छोड़ि कऽ कोइराला खेमा में गेला के बाद में देउबा आ निधि गुट में हलचल मचल छै तऽ कोइराला खेमा उत्साही बनल छै। बीतल साउन 10 गते राम सरोज यादव कोइराला खेमा में खुललखिन। ओना भीतरे भीतरे ओहिसँ पहिने ही ओ कोइराला खेमा में चलि गेल एहि बात के चर्चा रहे, मुदा बीतल साउन 10 गते ओ अपने अगुवाई में महोत्तरी के बर्दीवास में कोइराला खेमा के 8 जिला के नेता सबके बजा के एकटा भेला केलखिन, जाई भेला के बाद में औपचारिक रूप में राम सरोज यादव शेखर कोइराला खेमा में पहुंच चुकल बात बहरायल रहे। जाई के बाद में एहि विषय के लऽ कऽ पार्टी सभापति शेर बहादुर देउबा सेहो जिज्ञासा रखने कतेको नेता के कथन छै। संग संगे कतेको नेता के इहो आरोप छै जे राम सरोज यादव सन के मधेश में ग्राउंड में काज करऽवला नेता के गमौनाइ हमरा अहाँ के लेल बहुत बड़का झटका छै, सेहो कतेको नेता के कथन छै। आ एहिमे ओतुका केंद्रीय स्तर के नेता सबके सेहो कमजोरी रहल नेता सबके आरोप छनि। इएह आशय आनंद प्रसाद ढुंगाना के सेहो रहनि। देउबा आ निधि गुट के जब बात कयल जाय तो ओहि गुट संगे मिलकर राम सरोज यादव बीतल 4 दशक से निरंतर सहकार्य करैत आबि रहल छलखिन, मुदा एकाएक राम सरोज यादव कोइराला खेमा में प्रवेश केला के बाद में देउबा आ निधि खेमा में हलचल मचल छै। राम सरोज यादव के आरोप छनि जे देउबा आ निधि खेमा बीपी कोइराला के लीगेसी के धीरे धीरे छोड़ैत जा रहला के कारण से हम शेखर कोइराला खेमा में प्रवेश केने छी। एतबी नहि, हुनकर इहो आरोप छनि जे कांग्रेस अखन केंद्र से लऽ कऽ प्रदेश धरि के सरकार में सहभागी छै, मुदा एमाले के कठपुतली जकाँ छै, सेहो हुनकर आरोप छनि। हुनकर कथन छै जे कांग्रेस के जाहि हिसाब से अपन उपस्थिति केंद्र से लऽ कऽ प्रदेश सरकार धरि देखाबऽ के छलै, जाहि हिसाब से प्रभाव छोड़ऽ के छलै, ओहि हिसाब से नहि देखल जा रहल छै। ओना देउबा आ निधि खेमा के लऽ कऽ खुन्नस राम सरोज यादव के आइ से नहि छै। जखन 2078 साल में प्रदेश सभापति के लेल कांग्रेस के निर्वाचन भेलै जनकपुर धाम में, ओहि समय से किछु किछु ओ देउबा खेमा से कतिया लागल रहथिन। कारण रहे जे राम सरोज यादव के पराजित करबाक उद्देश्य से तत्कालीन गृहमंत्री आ पार्टी सभापति शेर बहादुर देउबा के ओहि समय में विश्वास पात्र के रूप में रहल बालकृष्ण खाड़ जनकपुरे धाम में आबि कऽ अड्डा जमौने रहथिन। हुनकर अड्डा जमाबऽ के एकैटा उद्देश्य रहे जे देउबा के व्यक्ति के रूप में जे निर्वाचन लड़ल रहथिन उम्मीदवार के रूप में कृष्ण यादव के विजयी करौनाइ आ संग संगे राम सरोज यादव के पराजित करेनाइ, जाहिमे ओ सब सफल सेहो भेलखिन। 2078 साल के निर्वाचन में जे प्रदेश सभापति के लेल भेलै कांग्रेस के निर्वाचन, ओहि निर्वाचन में राम सरोज यादव पराजित भेल रहथिन तऽ हुनका पराजित कऽ कऽ कृष्ण यादव प्रदेश के सभापति बनल रहथिन। जखन कि राम सरोज यादव ओहि बात के अखनो हुनका टीस छनि, भऽ सके जे वएह टीस के कारण से धीरे धीरे ओहि समय से खेमा परिवर्तन करऽ के ओ योजना बनौने हेथिन, तेहनो भऽ सकैए। मुदा एहनो कतेको गोटे के आशंका छै जे इम्हर विमलेंद्र निधि जे अखन देउबा के संगे छथिन, देउबा खेमे में छथिन, विमलेंद्र निधि मधेश में एकटा बड़का नेता के रूप में मानल जाइ छथिन नेपाली कांग्रेस के। आ नेपाली कांग्रेस के जो 8 जिला के जे बात कयल जाय तऽ विमलेंद्र निधि के संग संगे काज केनिहार नेता में से राम सरोज यादव छथिन। एहि हिसाब से देखल जाय तऽ राम सरोज यादव के सेहो मध्य प्रदेश में पकड़ छै। विमलेंद्र निधि के एहि बात के पता एक वर्ष पहिनहि से रहल कतेको नेता के आरोप छनि, मुदा ओ राम सरोज यादव के यह खेमा में राखऽ के लेल कोनो प्रकार के प्रयास नहीं केने सेहो नेता सबके आरोप छनि, जाहि के बाद में राम सरोज यादव अपन कोनो महत्व नहीं देल जा रहल अपना के एहि खेमा में, ओहि हिसाब से ई खेमा परिवर्तन केने भऽ सकैत छथि सेहो कतेक गोटे कहै छथिन। ओना राम सरोज यादव के तर्क के आधार मानी तऽ ओ इहो कहै छथिन जे हमर कोनो समय में कार्यकर्ता रहे ओ व्यक्ति सब पार्टी के सह महामंत्री धरि पहुंच चुकलै, केंद्रीय सदस्य बनि चुकलै, सांसद बनि चुकलै, मुदा देउबा आ निधि खेमा निरंतर रूप में हमरा संग अन्याय केने सेहो हुनकर आरोप छै। ओना राम सरोज यादव के जे बात कयल जाय तऽ 2064 साल में ओ समानुपातिक सांसद सेहो रहथिन। मध्य प्रदेश सभा में निरंतर 2 बेर से प्रदेश सभा सदस्य छथिन, संग संगे मध्य प्रदेश में 18 महीना के लेल भौतिक पूर्वाधार मंत्रालय सेहो सम्हारि चुकल छथिन। मुदा इम्हर आबि कऽ राम सरोज यादव कोइराला खेमा के लीड मध्य प्रदेश में करऽ लगला के बाद में मध्य प्रदेश में कोइराला खेमा उत्साही बनल छै। महोत्तरी के बर्दीवास में भेल ओ भेला में पूर्व राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव के बेटा डॉक्टर चंद्रमोहन यादव के प्रमुख अतिथि बनाओल गेल रहे। संगे शेखर कोइराला ओहि भेला में सहभागी नहीं भेल रहथिन, मुदा ओ अपन प्रतिनिधि गुरुराज घिमिरे के अवश्य पठौने छलखिन। आ ओहि भेला के मुख्य उद्देश्य रहे शेखर कोइराला के पक्ष में मधेश में बढ़िया माहौल बनाबऽ के। ओना शेखर कोइराला 15हम महाधिवेशन में फेर से सभापति लड़ऽ के तैयारी कर रहल छथिन। 14हम महाधिवेशन में वर्तमान सभापति शेर बहादुर देउबा से पराजित भेला के बाद में 15हम महाधिवेशन में फेर से सभापति लड़ऽ के हुनकर योजना छै। आ वएह योजना के तहत संस्थापन पक्ष में रहल नेता सबके अपना खेमा में तानऽ के प्रयास कयल जा रहल छै, जाहि प्रयास में मधेश में शेखर कोइराला गुट सफल भेल छै राम सरोज यादव के तानि कऽ। राम सरोज यादव के शेखर कोइराला गुट अपना पक्ष में तनला के बाद में निसंदेह शेखर कोइराला के पक्ष में मधेश में सेहो माहौल बनि सकैया। इम्हर राम सरोज यादव के देउबा आ निधि खेमा गमौला के बाद में निश्चित रूप में देउबा आ निधि खेमा में हलचल मचल छै।